हे पियाबा भेला मोरा बाबा के उमिरिया, पियाबा भेल मोरा बाबा के उमिरिया, के करब करब हम टिकुली चनुरिया, के करब करब हम टिकुली चनुरिया, बीच में अगुआ पंतरे मोरा टूटी गेलै सपनामा, मोरा टूटी गेलै सपनामा। सब सपना टूटि गेल, आब कथी करू। हमर बेटी अखनी के जे जमाना जे हौ तैसा अलग कयने छै, नहिटा के मोबाइल नहि देने छी। आइ काल्हि धिया पुता के लोक बड़का बड़का मोबाइल दै है, खेत घरारी बेच कऽ बकरी पठरू बेच कऽ। जब बच्चा हमार मधुबनी ने पढ़ैया, बच्चा हमार दरभंगा ने पढ़ैया, लेकिन बच्चा पढ़ैया थोड़बे। गए बाबा मुरी सन के मोबाइल देने छी तऽ मोबाइल देखते कि किताब देखते। बहाना रहे है जे माय के नेट में पढ़ै छी, लेकिन नहीं बुझलही गए। हर ठेल का दोसर में जान बान का बेटा बेटी के पोस के लोक नमहर करे है। जब बुढ़ारी के सहारा होत, बुद्धि ज्ञान होते तऽ नीक से खियाइत पियाइत। ओ प्यार बिसरि जाइ। आ जखने कोनो छौड़ा आवारा जे कहि देलक मोबाइल ने, हाय स्वीट हार्ट ले ना, स्वीटे हार्ट पर ओहि छौड़ा संगे भागि गेल, मतार बाप के बिसरि गेल, बुझलही। आ आइ काल्हि के जमाना एलैया रील्स इंस्टाग्राम, आ कथी करता भागल तऽ भागि जात। मोबाइल में गाँव के नाम हंसी, हेलो my छे वीडियो करतौ छौड़ा छौड़ी दुनू। गे my हम नहीं, ई छौड़ा हमरा लऽ कऽ नहीं भागल हो, हम ही छियै ओहि छौड़ा के लऽ कऽ भागल। हाँ, जे मुद्दा मुकदमा मधुबनी कोर्ट ने कयने छै से वापस कऽ ले, आब हमरा सुख चैन से रह दे। तोही बालू कहले जे भागि ने जा होइय, तहि दुआरे तऽ भागि गेली। ई प्रचार करी हम ओहि बेटा बेटी के, ओहि धिया पुता के जे एहन करऽ वाला छी हुनका सबके। आइ आइ हरलाखी गाँव में महावीर झंडा मेला के उपलक्ष्य में एतऽ हम आयल छी, तऽ 10 अंगुरी जोड़ि कऽ ओहि बेटा बेटी सबके कहऽ चाहबै, गे बौआ सब, गे बौआ सब, एहन गलती नहि करै जाय जाओ। जाबते काल तक बाप मतारि के ढौआ चोरा कऽ भगबै तब मधुबनी लॉज ने राखत 10 दिन 15 दिन, बर्गर पिज्जा कथी तऽ कथी सब खियाइत। आ सठि जे जायत तऽ ठोठरी पकड़ा तऽ कहत जो मतारि से ढौआ लऽ कऽ आग। से चीज याद करब। तऽ कल जोड़ि कऽ ओहि बेटी सबके कहै छियै, गे बेटी बाबू के पकड़ी गिरा देलही, गे बेटी बाबू के पकड़ी गिरा देलही। सोचल सपना तू माटी में मिला देलही, सोचल सपना तू माटी में मिला देलही। गे बेटी माई के इज्जत उड़ा देलही, गे बेटी माई के इज्जत उड़ा देलही। अपने तऽ ढौआ लऽ कऽ भागल छै, होटल ने तऽ एके गो गिलास ने जूस दुनू छौड़ा छौड़ी पियैत हेबे, लेकिन बाप मतारि के देखी खाना पीना छोड़ि देलकौ बेटी तोहर बाप गे। हाँ, दुलार में की कमी केलकौ के नहीं तू पाप गे। खाना पीना छोड़ देलकौ बेटी तोहर बाप के, दुलार में की कमी केलकौ के नहीं तू पाप के। गाँव समाज में नाका कटा देलही, गाँव समाज में इज्जत बुरा देलही। गे बेटी बाबू के पकड़ी गिरा देलही, गे बेटी बाबू के पकड़ी गिरा देलही। एगो बात सेहो जे भाई बाउ तीन कुल के नाम नाश होई है। भाइयों सबके रहे है आस ना, लागल रहे आस बहिन के डोली में बैठैती। कह कन्यादान पुण्य हमहु कमैती। लागल रहे आस बहिन के डोली में बैठैती। कह कन्यादान पुण्य हमहु कमैती। गौ समाज में नाम हंसा दे रही, गौ समाज में बगाड़ी गिरा दे रही। भैया के बुरा दे रही, भैया के पगड़ी गिरा दे रही। सब धिया पुता के कहै छी जे my बाबू के बात में रहू, गांव के इज्जत प्रतिष्ठा वही पर ध्यान दियौ, एहन करम नहीं करू। हमरा तो दीदी डर लगैत रहैया जे हमरो 20 बरस के बेटी है, बुझलही गै 20 बरस भऽ गेल, अखनी लड़का तकै छै, लड़का कतौ जे लड़का भेटतै तऽ बियाह दान करेबै। तेहन बुधियार हमर बेटी गै तऽ छियौ एकलौतबा पुत के कथी दन जे कहै है से। हाँ गै ओकरा बोखार लगै है दीदी तऽ दवाइ गोटी हमरा खाय पड़ैया। कैला गै दैया गै कहीं हमर बेटी के कुछो भऽ नहीं जाए, ताहि दुआरे जे जे सिखेबौ हमर बड़की दियादनी हाका हाकी के डैनी। हम कहै छियै गे बौआ गे काकी के घर में नहीं जइहे तऽ छौरी उनैटो कने तकही काकी दिस एना बुझला। तेहन हमर बेटी। आ देखियौ ने आइया कहलकै या माय गे जाइ छियौ झंडा मेला देख, आ नहीं अलैया अखनी तक, बड़े टेंशन में देखलियै हमरा बेटी के। वही ने हम कहै सुखाइले टटाइले छौरी है पूलम देवी हमर बेटी। चलू बेटी बहुते बहुते आशीर्वाद है यहाँ के। हम कहते आगे गए सुखाइले टटाइले बेटी हमारे तऽ भीड़ में पिचाइए के पिसा जाते गए। गे कतऽ गेलै मनसा गै, अहाँ सब मरद छी, हमरा बेटी के नाम है मनसा। हाँ मर्दाबा के नहीं खोजै छी गे मनसा। हेलो सरवन ठाकुर जी, अहाँ जतऽ कतौ छी अहाँ के पत्नी स्टेज के बगल में ठाढ़ छै, अहाँ के खोजि रहल है, फोन कर रहल है, फोन नहीं लागि रहल है। ताहि दुआरे सरवन ठाकुर जी कतौ छी तऽ सारा चक्कर छोड़ि कऽ मंच के बगल में आबि जाओ। कथी नाम है? मनहरपुर निवासी सरवन ठाकुर जी जतऽ कतौ छी मंच के कॉर्नर पर अहाँ के पत्नी छै, अहाँ अपने आबि कऽ भेंट कऽ लियौ। पोखरि भीड़ा के साइड में आरो किछु कहऽ के छै? भऽ गेलै? अखनी से कोई नहीं हेराय बा, नहीं तो भरि राति खोजे खोजी करू, प्रोग्राम छोड़ि दियौ। गे मनसा छै गै। हाँ my. गे कतऽ से मेमिया उठले गै? गे या छियौ। अदोर गै धोछियाही आगा तोरा साड़ी पहना के बड़े शौक हो गए। गे my. हाँ हमर हमर दोस्त सब छलिया साड़ी पहिरने नै। हाँ ताहि दुआरे हम पहिर लेलियै। केहन लागै छियै? बड़ चिकन लगै छै। दोस्त के देखाउ से कहले तऽ थुथना झाड़ि देबू। सुखायल टटायल छेबे करे आ मारबौ तऽ हड्डी कुरकुरा जतौ से कहि दै छी। आगे एते लेट कतऽ लागि गेलौ? तोरा कहने छलौ साँझ पड़िते बेटी आबि जाके चाही तऽ तो एते राति कैला कऽ देलही? बड़ी कला एलियै मेला देख के। तऽ कतऽ रहि गेलही? काकी घरे। गै my गै गै सत बढ़ना बढ़नी से धोछियाही के झटबै हम। अहाँके तोरा लाख बाजी मना कऽ दै छियौ गे बेटी गे काकी हाका हाकी के डाँरि दे तऽ केहन छै तऽ केना दौड़ल चलि जाइ छै लिबरी चाट। धोछियाही कोनो जोगरक नहि। कथी बात ने गै? कथी है? नहीं कुछो। देख मारबौ जे एक केना तऽ हड्डी टन टन कऽ टूटि जात। बुझलही? तोरा से बेसी डरामा बाज छी लाधार कथी होत ने देख दे। नहीं हो कुछो गए। देखबीही तो। देखा दिया। हाँ देख। हाँ गई मारबो सुखैलही हम लाना। लाना देख दे। देख त सन ले हगे। काकी देलकैया। गा कहियो बाप जिंदगी नहीं छलैया खैने काकी देलकैया कर कर त कटोरी ला कह अइलैया दूर धोछियाही। ला नजर उतारा दे। नजर उतारा दे हमरा। आई गई। हाँ। ओहि में केना नजर लगा देती गाय? कैला गाय में कथी होइ छै गाय? उ त पन्नी में पैक भेल है ने। गई दीदी गई तोहे सब कनका कह दे पन्नी में पैक भेल में नजर नहीं लगै है गाय।